62 अभी तक लीनी फगुनिया भैया आइल ओकरा घरे तऽ बड़ हल्ला होइ छलै। कथी के होइ छलै रौ? आब हमरो था कथी के होइ छलै। अगर भाई अगर बाबू जे है से चंडाल नहीं जल्दा अथी है जल्दाल। बाप हो हमरा तो बुला के बाप पैसो नहीं देत होते यार। अब नहीं से देत वो होते। आ जाने कहाँ आयल खुद के लिए। अभी तक लीनी तखन से फुसुर फुसुर बड़ी खान से करे। कहै छलियै 3 बजे भोर में जल चढ़ा बुझाया 10 बाजि जेतै। काल्हि 12 बजे जेतै देखे कहले 2 बजे से 3 बजे तक में चढ़ा लेबै फर्स्ट ठीक है आओ काल्हि गेलै जान गेलै कि हमर पौना बोलबम हम नहीं जाए थे के हमरा। एला रुसल छियै? हाँ सब देखे छी बोलबम जाए छी हमरा नहीं जाए थे के। देखियो पैसा और नहीं की देलक कुछो नहीं की देलक। हम 4-5 दिन से कहै छी बोलबम जाए बोलबम जाए। ए चलू एने में नहीं टेंशन चलू कथी भऽ जेतै? कहले पौना कामर सब कीन दा तो नहीं की देलक हम मारे पीटे चल। देखो जब तोरा और के बाप माय पैसा दे छौ तो बोल हम जाए छौ हमरा और के नहीं देलके तो हमरा और के नहीं जेबे हम। चुप, चुप, नहीं चलू, आबो बैठू आबे अहाँके कोनो नहि हम आबे बात करै पैसा छी। लऽ कऽ तब जायब। आबो सब बैठू आदमी। तले। हम कहले हम जे पौना हम जे तो नहीं जाए दे चले। हाँ, चुप। आबो जो हम बात कर छी गाले के बात मिलावे ला कहाँ अइले कि नहीं अभी तक लिए ओते लेट को। ओ भैया हम जेबे बोल बम हम जेबे भाई सब बोल। बैठू ना बैठू ना बैठू ना बैठू ना हम सब ना जायब। अबे हमरा पैसा कौड़ी नहीं दे चले वही दुआरे हम रुसल चले हमरा पाई कौड़ी नहीं दे के। पाई करे नहीं दे। काम धंधा गुम करबे आ पैसा हम कहले बाबा धाम जाइब तो नहीं दे चले पैसा। फगुनिया के कहै ए छियै। आप केहन आदमी ने कहियो आबऽ दियौ कनि। गुनियो भए जेतै तखन से याद है। तऽ खाली मौगी जी का रहे घरे में घुसल। ये एक लगे मौगे भऽ गेलै। हाँ मौगे ए जी आइए। कखन गेलै बात कर तऽ हाँ। कखन से नहीं ले 8 बज गेल 2 घंटा हो गेलै गेला कतऽ रहि गेल थाहे नहि। ओ पाइ दऽ दे ना। सुन ने कहै छौ कते बड़का तू बेइज्जती करै छै ने। अरे अखन खेती महाराज गृहस्थी ने है, तऽ- कतऽ जेबे तू बोलबम अपना करऽ यार ले? है दुनू प्राणी हैं? घुरि के ताहि दुआरे नहीं दे रहल है। बोलबम करऽ जेबे से जब बियाह के मरला खत्म हो गेलै हेतै। 3 साल आब दुनू प्राणी करै छै। माय मरि गेलै तेसरे साल। तऽ तेसरा साल मरल रहे तऽ चौथे साल में गेल रहे ने। तऽ पौरको गेल रहे बुढ़वा गेल रहे। हम तऽ एको बेर नहीं गेल छी। रौ यहाँ भोला बाबा तऽ अंगना में चलि आयल है ओकरे पूजा कर ना कतऽ जेबे बोलबम तो पूजा करऽ ले। तोरा मन गाँव में मंदिर तऽ गाँव में हम पूजा करू। गाँवे सबसे बढ़िया होय है। गाँव में- बाप के पूजे नहीं करे है आ जाइ छै बाबा धाम भरि पेट तऽ दाना नहीं खिबै छै हमरा। केना हम भोर में खिएबे करै छियै तऽ साँझो खियैया। इएह तऽ कहै छियै एक टाइम खा के रहतै भरि दिन ओ शरीर रहऽ वाला है भरि दिन दो। ए, आब बुझी। आ भैंसी दुहै आ 1 लोटा के दूध पिए से कही ना। चोरा के पी ली है। हाँ। चोरा के नहीं पी भैंसी दूध दूध लगे है, पी ले। हमरा पाइ दे चुपचाप बुझल। देखी ढौआ तौआ नहीं हो तू सब हल्ला करे छै हमरा ढौआ तौआ नहीं है देखबे 1-2 रुपया होते धैल तो ले ले हम दऽ अगर देबो, तोरा सबके पैसा नहीं नहीं। देबै ने तऽ लाठी मुंह में हुराइठ देब अहाँके हम। देखी रे गाना गा के लाठी उराठ इएह संस्कार देने छी तोरा। गाना गाबऽ के हैं? रीजन है के अपने गाँव में नहीं है सिक्की यादव। हाँ। सिक्की यादव। हाँ, हाँ। जे माँ सरस्वती म्यूजिकल कठाल से जे गबै है। अच्छा। बोल बम सबके गीत। हाँ। जे नहीं पूछबाओ। हाँ। ए, भक्त जान सब जाए बोल बम। हाँ। तो डीजे पर लगा दी गाना। आ एकरे गाना खूब से नाचत रहे सिक्की यादव तो ए बाप रे चमक गेलै। चमक गेलै आ एकरा इएह गाना सिखा देलक कनिया बहुरिया के इएह रूल है घर में ये तोरा डांस तो कहै छियै, हो बाप, भैंसी बेचे एगो मोबाइल किने बड़का। ए, बड़का जमे पाइ बैंक में धरे है बड़का के। मोबाइल किना बड़का मोबाइल में यूट्यूब पर जा आ सीधे लिख माँ सरस्वती म्यूजिकल कठाल आ देखो सिक्की यादव के गाना। हमरा लिखले नहीं हेतै। ये गाना सब सावन रहै होबे छै। ना तऽ मन झूमे लगे सिक्की यादव के गाना सुनी तऽ। हमरा लिखले नहीं होतै तऽ लिखबे केना के मोबाइल में केना बटन टिपे हम। दीदी है तब बटनो हमरा था नहीं। मुँहे से बोल दी ह। माइको में छोड़ा, जाके छोड़ा, बोल। हमरा अपने पाइ दे दो। ए, पाइ, हाँ, पहिले पाइ लऽ लू। पाइ लाते हल्ला कर छै नहीं ढौआ दे दे, बाबू, हे दे दे। दूधो वाली नहीं देलकै जे हम तोरा दई दू ढौआ। ओ, गाँव गाँव में तऽ भोला बाबा के मंदिर छिते है के बड़का बाबा धाम जाके इएह बाते संस्कार- कुछ और है के। इएह संस्कार दै छियौ पहिले सबसे बढ़िया है कि बाप मतारि के पूजा कर तकर बाद अंगना में भोला बाबा धऽ देने छियौ ओकरा पूजा कर ले कतऽ जेबै बाबा धाम सबसे बढ़िया इएह चीज है। धेने हेतै पैसा धेने है क। हुआ देखाय हुआ। हाँ, देखाय दऽ है दह के। ना बाबू, हो। केना बोल झूठे छै? के एते हल्ला करै छै तऽ तू अकेले जी कनिया फेर भनसा भात करतै घर में कि नहीं भनसा भात करतै? नहीं। एक रात हम नहीं, हम जेबै। ए महाराज ने तन पूजा पाठ कर जाए पूरा फैमिली तो भगवान प्रसन्न होई। हाँ, हाँ। आ तोरा भनसे भात पर ध्यान है। तू अकेले चल जे कनिया के रह दिले, अरे कनिके बाप पैसा रे चलो बाप। ले, 1-200 रुपया चलो बस। हे, दे। 200 से हो दे। अब की कहै छै, अगर हमरा पैसा ढूंढे नहीं दे छलै दियौ, एतऽ। पैसा दे अरे दियौ, नहीं तो पूरा हम लऽ कपार लेबो, फोड़ि दियौ, दस हजार है। 200 रुपया लऽ ली है। नहीं, हम पूरा लऽ लेबो। जो, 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 आब कथी कहै छै हमरा? ये, यहाँ से हैं? बिगट वाली। आब ई सब ए, भुटिया, यहाँ। अइया बैठो अपना सब। कहै छौ कहू ने तऽ। एते कहै छियै बात नहि बुझै है ओ घर में हम बाप मतारी के पूजे नहि करे है आँय आ दे भोला बाबा है एकरा पूजा नहि कऽ के आ बाबा धाम जाइ है कपिलेश्वर धाम जाइ है आँय ई सब बढ़िआँ बुझाइ छौ घर में पूजे नहि आ बाहर पूजा तोरा सब नया छड़ा सब पैसा देखत तऽ मिल गेलै आब तऽ एगो बॉल कहै छी लगबल से नहि लगा रहल है अपना दुनू प्राणी ई मरकरी सब कथी कहाँ सब अपना सब बहिन के लगलै लऽ लिअ। हाँ तीनों आदमी चल तीन आदमी चल छी आ रंग बिरंग के कपड़ा कीन के हाँ, आ चलै काबर छी। अपना दुनू गोरा आ काबर ले लो हमरा लग चूड़ी ले दे। हाँ, हम या हम तऽ पसंद कहो किनिया हाँ। ए तोरा जीजा के ई पौना के जिंदगी में तोरा मन पसंद सब हाँ जमे कुछ कीन आ दे तोर तो बहन जो छोटकी ओकरा लेबे कथी मालूम है ठीक ए कौन तऽ खुआयो कथी बने है पेड़ा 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 ओकरा छोड़ ना हमरो कनी किन दे के लागे पेड़ा चलो घर में चलो वो तो चल चल ना बाप। खिया देबू ना बोल ना अब हम सब तैयारी कर रहे छी बुझल कि ने हरु कनिया के छोड़ बोला। दे भनसा भात तऽ करतै हे, भात। ककरा जेबै भात भनसा भात अपने खाइत सुन ना, रहते भात आ दाल आ तरकारी क क एक घंटा धरे छ 3 दिन तक खाइत रहे हुआ पंखा हम खाओ के आ भैंसी के दूध कभी कनी कमे पिए ले। बसिया भऽ जेतै 3 दिन भरि बसिया भऽ जेतै ए बाल्टी में पानी भर दे फ्रिज भर दे हाँ ठंडे के ठंडे रहते देसी फ्रिज बाल्टी में दाल के भात के पन्नी में बांध के बाल्टी में पानी भर के धो देबो ना देसी जोगार बना के धर देबे हम वही मेरा तोरा तो तोजे बनल चलो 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 जाए के अपना सब के हां तैयारी करो फगुनिया कथी कहै छ फेनो अरे सब गोरा जो सैर सब आयल हो लके जो कनिया के रह दे भनसा भात ए करतै महाराज दुनू प्राणी पूजा करते ना भगवान पसंद होते तब ना भगवान बेटा देते अरे दोसर बाई लके जाइ है ए महाराज केहन इंसान छ हम सबके लके जाओ सार ससुर सबके सरोजिनी सार के हाँ। आँय? आ घर वाली के छोड़ दिए ओकरा रह दे ते घर के देवता लाई मारे बगिया खाए बनचौरी तेकरे पर जेकरा हम दुनिया खा जेकरा खातिर हम दुनिया त्याग के मांग छुके में हाथ पकड़ के लेने छियै आब जे भगवान के मंदिर में होइए माथा पिटबै माथा रगड़बै तब ने भगवान देते संतान तोरा बेटा केना देने छियै तेना तऽ हमरो होते ने जा बड़ बढ़िया ओहि ला जाइ छै तऽ बड बढ़िया हमहूँ खुद छी मत पहिले घर में महादेव है तकरा पूजा कर के तब जाए जी है हाँ तब तोरो देवे गोर लाग के बुझल हाँ, कि ने सबके आहे, पूजा कऽ के। तोरा ला कथी लेने में से कह जा जे मन होतौ से कीन लीह अथी लेने अब ललका चटना भैंस चबे दे ना तऽ भैंस जे बैठ के चाटैत रहियो बौआ ओ सब बड़ बढ़िया खाइत रहे फोफी नहि देखल छौ सेहा कीन लीह अथी की लेब कथी फोफी सन पापड़ी कीन लिह कीन लिह बड़ बढ़िया मीठ खा लागल लगे खाय में तो फगुनिया छे कथी ला चिचियात रह जाओ तू तो हमरा एकदम हैरान करके छोड़ देले कथी ला हैरान कर छियो तू कनिया के रह दे तू सब जाए जो दो महाराज ने तन दिमाग के दही बना के धऽ देलक एके टा बात रट कतेक चिचियाइ छी ग चलू ने जल्दी सुन एना लेट कर भेलै तू घरे रह जो आ हम सबके समझी और सबके देखा आबै छियो परिवार सबके सबके देखा आबै कथी छियो रे बुढ़वा? अपना गेल रहे पौरका देवर ताहि दुआरे मन अथी होइए के है तऽ ई जर जुआन है पोरको देखे ते हम बूढ़ सूढ़ भेली काल्हि मरि जाब तब हम तऽ सबसे बढ़िया के छी एकरा छोड़ू आ पैसा तऽ मिले गेलै चले चलू आब, चलू चलू हमहूँ तैयार भइए तोहर बात आब अथिये करे एकरा- खाली बुढ़बा सब कोनो बाते नहीं रह दे चलू। छड़ा सब की बुढ़बा कहै सब छ तऽ बात नहि रह दे आखनी से रख कह के घर फूटे गमार लूटे आ घर में जे हर खटक करे जे रास्ता पैरा केना होते जय विजय जे नहीं भेलै हम एलियै कोनो खोटका लगलै तऽ लाठी छिट दे लाठी मार लाठी से हम पाठी जगह तोरा हम हम चाहे कहै छियौ रे बाबू। कनिया नहीं जेतौ तो नहीं जेतौ कनिया के जाके अधिकारी नहीं देबो हम अधिकार नहि दे पैसा एना, मिले तऽ आब अधिकार एना, एना। चलू अपना सब। कथी कहै छी जायब ने हाँ। तऽ अपना गाँव हमरा गाँव के छड़ा सब मत साथी भाई सब है से सब खूब नाचैत रहे ए ना ना नचबे चल ना तऽ तू छोड़िए कनी हइटे के अहूँ ने जाब हुज में छड़ा कनी हइट के रहिए कल सही जेबे तऽ गाजी भऽ देखी तऽ देखै छियै जाय भगवान के भक्ति कर जेतै। चल ना तऽ डीजे किन छी ना छोरा 62 पर खच्चर है ग हम देखने छियै ओकरा ए, आबैत रहे हमरो घरे बर लबर लबर करते रहे के चल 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 पहिने कैसे हट के रहिए कनी अरे भाई चल ला जमे को एते बैठल ए, ये तो ओकरा के- कौन से तीन नहीं चार- बुझलियै कथी सब छली सेटिंग मिला लेने हम ए ई बात है बात ई है के एकरा सबके छली मंगा लेने पहिले आयो फगुना भैया हाँ तू चलला भाभी चलला तोर सार चलला आ तोर सार सार चल चो एकदम काने चला हां करे सर हां हमर भाई आयल छला हां भाई हाँ, मुँह मुचिरा आयल छला हां काय मुचिरा बोला आप तोर घर दिखन के लगा आया आएगा भैया हाँ। ना क्या नहीं गेलिए चारे कते चलि आयल तोर बाबू के लेल त त पूरा घरे चलता बुढ़वा के लऽ बुढ़बा रहते तऽ केना गधा छे डीजे बाती त नाच के बुरा कर दे देखै छै गधा के। हां बात ए त बुढ़वा धोती सकला। हम जा कथी ला कान छियै? बाबा धाम जेबे, हम जेबे बाबा धाम। जानो। बाबा धाम जेबै? हाँ, हम केला कान छी तऽ? हमरा हमरे कपड़ा ए, पाइ लत्ता देगा। कीन दे, हम जेबे। या या रखने जे खोइछा बन के। हँ, हँस हँस धाम। दे के पैसा। हाँ। हम जेबे, हम जेबे।